छोड़ के चल जाए टंडेली मार। की कहू, एक तऽ हम छी हाइट के छोट आ बहु मिलले तार गाछटा के, केना सम्हारै छियै कि हमरे पता चले है। एकोटा टहल हमर नहीं करे है मौगी, अपने मन से जे मन भेल से केला। भगवान लऽ दऽ के एगो हमरा बेटी देला, सोचली बेटी के बियाह धूमधाम से करब, घर देखी में लड़का देखो जाब हम, तऽ मौगी हमरा नहीं जाय देलकै। कहलकै हे मर्दबा हे तू कतऽ चलले, तू रह घर में आ हम जाइ छी लड़का देख। मरबै ई कोन बात भेलै? मर्दबा के बैठा देलकै घर में आ मौगी भऽ के गेलै लड़का देखै लए। बड नीक लड़का देखलकै सुनलकै, लड़को देखे सुनने में बढ़िए छलै। बेटी के बियाह धूमधाम से केलक। की कहू तैयो पर टेंशन आई अबे है सार बेटी, तो ओकरा टंगरी नहीं छाड़लिए तो फेर नहीं हमर नाम नाम हगना। कलकतिया वाली गाय मौगी। बाप रे बा, एना कैला बाबा के हाला करै छै मरकी वाला, कंठ ने कंठ गोला हो भग जे करै छै। हमरा कैला हेतै कंठ गोला? आय तू गई आय सार बेटी ओना नहीं। अब अवस्था भेल है, अवस्था तोरा भेलौ। केहन खुनिया खानदान के हौ गे, कखन तो जे हाथ सीधा रखते नहीं रखी नहीं रखे, जखनी तखनी वधवाद कऽ कऽ पीटे हे। कहता आब बूढ़ पुरान भेल, ई बेटी जमाय भेल, आब ओ टोला पड़ोसा में नहीं जबै घूमऽ ला, तऽ मरकी वाला मरतै तऽ के काना अतै? कोई अतै? नहीं अतै। कही के तू हमरा मारे पर लागि गेली के मतलब? देख ले लाठी ने बजर गिरा देबो पट दबर, हमरा नहीं मार। तऽ तोरा नहीं मारियो तऽ केकरा मारियो? या सब दिन के अवस्था एके रंग के लोग के रहे है। हैं कह दैया गा नवारियो में यहिना करे दीदी, कह दैया कुछो हो नया धया आयल रही, खाना पीना बनवाला कहे 10 आदमी के आसरा, तोही कहे तऽ आलू के भुजिया जे एक कठौती करते या तेल देते मुन्ना लऽ कऽ नापि कऽ, तऽ भुजिया ने लीदी जकाँ पिसा जतै। आँय तऽ हम कनिका बेसी तेल धऽ दिए तऽ बुढ़िया छाती पीटे, गाय दैया गाय दैया गाय हमरा बेटा के बिलटा देते। हम हो तेहने हम कहिए यै my हम नहि बिलटैलिया, अहाँ अपने बिलटैने छी जे 10 गो का जनमैने छी। बस झगड़ा भऽ जाय। ई मरकी वाला चूल्ही पर लात धऽ कऽ पट दबर कोठी पर छड़पि जाय, आ कोठी पर जाकऽ पबै नहि है तऽ छड़पि कऽ चाट मार। आ अखनी देखियौ आ बाबा के सारा पर ठाड़ा है। यानी सुनना तोरा से एगो बात करके है। नहीं हमरा सुनत के। कहले या ना हे ओना नहि करू, हमरा नहीं मार खाय के। मारबो नहीं खाए, प्यार मोहब्बत वाला बात करबो, I love you darling या ना। दौड़ मरकी वाला कही के प्यार मोहब्बत वाला ओना माइक ने कही है। तऽ तोरा प्यार से बजबै छै एबे नहि करै छै। कथी बात है जल्दी से कह। हाय गे मौगी, ये ना ते घर दुआर खुजले छोड़ के आ उड़ जा मारे छी, कोनो चोरबा के घर में तो सामान चोरी करके चल जेते तू। आय आय अरे मरकी वाला रे तोरा हाथ में बजा ना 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 अरे मार मार बेटी कही क्या मार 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 के मार मार तो सब कहै छी जे कैला कलकतिया वाली मोटाइली मारते मारते थुरि के फुला देने है, बुझले? मार ना आरो मार ना, पित्त जे लहरलो हमरा मरकी वाला। सुतली राति ने छाती पर जाके बैठ जे, बस करकरा के परनमा तेज देवी। तैसे पहले हम दिमाग चला के रखने रहबे। कोन दिमाग? छाती पर चक्कू धके सुतल रहबे। गई देखी गई गिरह गिरह में एकरा बुद्धि, एकरा पता रहते जे घर वाले छाती पर लात दिया अबैया तऽ चक्कू तानि कऽ रहते ठाड़ा भी। देखली तू अपन कनिका चालि सुधार, आब फरकी पर जइबे, आब धिया पुता नहि छै, बुझलै? हाँ। हमहूँ आब अवस्था भेल बूढ़ पुरान भेल। मरबै के तू अभी ते बूढ़ पुरान भऽ गेली गाय। तऽ कथी छौड़िए छी? आय एगो कहता मौगी तोरा जे गोलगप्पा जे भेटल छल कहि देलक काकी तऽ तू कहली काकी नहीं कहले। आइ गे केना कहतै गाय गधा कसन के मर्दबा है। अखिन तऽ जे हम दुनू गोरा जाइत रहै छियै मार्केट ने तऽ हमरा लोक देख कऽ कहै है भौजी केना छी आ एकरा कहै काका केना छा। आँय तऽ हम गोलगप्पा के एतबे बात कहलियै दीदी, कहलियै कथी ये बौआ या गाँव के रिलेशन है जे से यहाँ कहू आ शहर बाजार ने देखै छी मार्केट ने देखै छी तऽ काकी कैला भौजी कहि दू ना। वह झगड़ा लगा देलकै तै पता है नंगरी पर खड़ा भेल। अच्छा से बात। हाँ भौजी आय अरे बन गया ठबा सैया। हाँ गई मटकी बो घर वाली के कहे है भौजी? जब घर वाली सुनबे करते तो साई भके कहे में कौन नेतराज। मोरकी वाला मर जैते तऽ नहीं होइत भौजी। हाँ या बौआ कहू ना। सार के मुंह में लाठी के मार देबो तोरा। तो नहीं बात तो नहीं बात गै एकरा पर तऽ हम कन्फ्यूजे रहै छी दीदी। कतौ जोरे जोरे जेबै तऽ कोइ जकरा बुझल है से कहते घर वाला यहाँ के है, नहीं तऽ हमरा कहते कि जे के है जाउत है बेटा है के है देवर है। हमर तऽ जिंदगी कन्फ्यूज। देखा नहीं ओते टाके लगै है बच्चा नहीं बूढ़ भऽ गेलै आ चालि है बच्चे वाला। अहाँके केकरा देखलियै घर वाली के कोरा ने जाकऽ सुति रहै है, आई मरकी वाला कोरा ने बैठ कऽ सुति रहै है से एकर बेमारी। 9 बजे राति ने 8 बजे राति ने कहते कथी कलकत्ता वाली खाइ ला आ 5 मिनट लेट भेलै तऽ फोफ काटऽ लगै है। अहिना राति ने भेलै जखने फोफ काटऽ लगलै गजा हमर तरकारी खदकते है की केली कहले उठेबै तैयो हमरा मारत। तऽ गैर तर जकाँ जेना बच्चा के कोरा लै है पट दबर धोती ने हाथ घुसिएलियै उठा कऽ छानि पर धोइ। वही ला है बिन बिन्नी लागल जे हमर भौजाइ देखत हमर टोल के लोक देखत कथी कहते बहु कोरा लऽ लेलकै आ एकरा ई लाज नहीं है जे सुति रहै है कैला। तू कह की चाहै छी? कहि दियै कहि दही सुनै जाय चाही। तसैया तसैया लैका नियन सूत जाला कोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। भागला कथी भागल कथी भागल बान लगै है यानी आ सुतई के बेरिया हमारा आचरा के ओढ़ेले। सुतई के बेरिया हमारा आचरा के ओढ़ेले। आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। तकेतनो तकेतनो दूधवा पियाई भर कटोरा में। तकेतनो दूधवा पियाई भर कटोरा में दिया के अजोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। कैला साई के बेइज्जती करै छी एते कोई के सामने में गई। सुनियो बहु के जब थूरै है तऽ इज्जत बढ़े है आ साई के कहि देलियै तऽ इज्जत डाउन होइ है। करम में रहै सहिया मिले लड़कैया में कहा करू। सहिया मिले लड़कैया में कहा करू। देखिया कतौ जे धार देखा तऽ पट दवा देखिए हाँ छरैक जाइत कोरा देखिए। सहिया मिले लड़कैया में कहा करू। सहिया मिले लड़कैया में कहा करू। हे सुन कहै छियै जब गौना करा के एलियै तब एकर बुद्धि देखी। 18 बरस की मैं गौने को आई। 18 बरस की 18 बरस की मैं गौने को आई। हे जब गौना करा के एलियै तऽ कहले कथी घरवाला संगे नीक नीक बात बतिया गेलियै बतियाय ला। हमार घरवाला कहै सैया पुकारे मैया मैया मैं क्या करूँ। सैया पुकारे मैया मैया मैं क्या करूँ। सैया पुकारे मैया मैया मैं क्या करू सैया पुकारे मैया मैया हम का करू सैया मिले लर कन्या का करू सैया मिले लर कन्या का करू। भऽ गेल मन ठंडा। गे मौगी, एहन गीत जे गाबि के सुनाबै छी हाँ। तऽ अपन परंपरा वाला गाबि के सुना ना। जकरा परंपरा नहि कहऽ अबै है, परंपरा कहता। परंपरा सुनलियै? धोती में चुरका नहि जाय मरकी वाला के। परंपरा सुनबे? हाँ, सुना ना। मुँह तऽ है बानरे सन, लेकिन परंपरा में है अखिन तो पिया मोरे बानर। कथी कहली? नहीं नहीं, खिस्सा कहै छी, खिस्सा। हम बनरी हाँ। पिया मोरे बानर, हम बनरी, गाछ पर सकुदालै, कोठा पर सकीदालै। देखिया टेढ़ा भेलै टोंगरी गे, पिया मोरे बानर। भऽ गेल मन ठीक? तार उठ के टांग टेढ़ तब कोना मजा। कैला मारै छै? देख ले, गलती से मिस्टेक नहि कर, नहि तऽ थोथना तोड़ि दे। अच्छा ठीक है, ई बात सब छोड़। पति के परमेश्वर मानै छै तऽ झरखाने कुटि देत, आ जहिया पीटा लगबै तकरा बाद कहत हाँ कलकतिया वाली साँइ के थुरलकै। कथी भेल कहबै तब ने बुझबै। ई बात सब छोड़, अब मुद्दा पैया। हाँ कहू ना, कोन मुद्दा मुकदमा लऽ जायब, कहू ना। बड़ नीक बेटी के बियाह धूमधाम से केलही। हाँ हाँ, से तऽ करबे केलियै। हीरो सन के जमाई तकलही। या कोई दुसतै? हाँ, सबके भोज खिएलियै, सबके ब्याह तिहार देलियै, हीरो जमाई कैली। हाँ। हाँ, तो तोर वे हीरो जमाई हाँ। हमरा मोबाइल में फोन केने छलो। कहै दैया कहै मेहमान छलैया फोन कयने? हाँ, मेहमान छलै फोन केने। कथी कहै छलै? कल के बाबूजी। गे, कते जोरसँ डिरियाइ है गे। कथी कहै छला कहू ने। गोर लागै छी। तऽ गोरे लागल के तऽ हमर गोर तोरा आबि गेलै। आ बाबा दाई जमाई के कहबै एहन बाप के गोर नहि लागो, कहै बाबूजी जुत्ता मारै छी। मारबै एके चप्पल ले। नहि गोर लगला? हाँ। आशीर्वाद देलियै? देलियै। हाँ, तब कथी? कल के बाबूजी। ये स्थिर सँ बाजू ना, हगा जायत। थोड़ा ओहि पर कैला ध्यान पे बात। ध्यान दे, चार चार गो धोती में चुरका चुरका रखने है, शांत नहीं रहे, स्थिर सा बाजू ना, स्थिर सा। कल के बाबूजी। हाँ। हम यहाँ आबै छियै। क्या मेहमान? नहीं। क्या था? कहलकै हाँ। हम आबै छियै। मेहमान अबै? हाँ। आ गए आइया, बेटियो अबैया? हाँ, बेटियो आबैया। गई मरकी वाला के बजर नहीं गिरते गए? कनिका पहिले दीदी कहने रहितो हे, एते भंटा छलैया घरे, अखनी चौकी भंटा में पिलुआ भऽ जाइ। हमे के कतरि कतरि के बकरी के दऽ देलियै। कहते तऽ चारिो गो तरुआ निकालि लितियै गौनी वाला। मेजमान के लागी जाइ तरुआ तरैला, आ साई के लागी कथी? किछो नहीं। कनि गौरसँ देखी हमर साँइ के, तरुआ खाय वाला मुँह है गए? आँय आगाँ सौंसे मुँह पिठार लगा कऽ कड़ाही ने गुड़का देबै तऽ तोहीं सब कहबै करैला भरुआ घर ने बनैने। दूर तो खैबे तरुआ आइया। हाँ। ता छौरी कहै छला जे माइसँ बात करऽ के है, से नहि कहला? कहल के हम कहलियै मतार के आबै तऽ दोसर अंगना में टंडेली मारे। तऽ कथी भेलै? अबै है ओतबे बात है ना। पहले पूरा बात सुन ना। कहू ने। कल के बाबूजी, अहाँ सब चिंता नहीं करू, अहाँ के घरे हाँ घर जमैया बन के रहब। घर जमैया? हाँ। जमाइ कहलक? हाँ, जमाई कहलक। गई दैया गई गई, वही दिन ला मरै छलियै। एगो बेटी दर दुनिया में, बेटा के आँखि नहि देखली। हाँ। आ बेटी के ज्ञान देखी, हमर बेटी सोचने होतै जे मतार बूढ़ भऽ गेल, बाउ बूढ़ भऽ गेल, बूढ़ के सहारा के है? तऽ मेजमान के सिखा पढ़ा कऽ लबै हे। हाँ। बूढ़ के सहारा बनि जाय तऽ बड़ निमन बात है। त कान खोल के सुन ले मौगी। कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो न कहले। नहीं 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 नहीं, ठीक है, भगा देबी ले। अगर जब मेजमान से गाल मुंह फुला के गेलो हाँ। त तोरा ताती लगा लगा के मारबो। गए गए, एगो मेजमान ला कहले हम दाँती लगाएब दीदी। आबिते दारे ठोठरी पकड़ि कऽ भगा देबै, हम नहि मारऽ जाइ छी। हँ आ कहूँ जे मेजमान। हँ, कथी मेजमान? मेजमानके जे ठोठरी पकड़बै तऽ जिंदगी भरि तक कहत जे गेल छलियै ससुरा, गाल मुँह फुला देलक, आब दोबारा नहि आयब। हाँ, तऽ उहे जे गाल मुँह फुला के गेलो तब देखिए तोरा की करबो। हाँ, या तऽ गाल मारबै तऽ गाल मुँह नहि फुलेतै। से तू जानबे। अच्छा ठीक है, जेना होतै तेना हम कऽ लेब। हाँ, तऽ हम चललियौ। आब कतऽ चलले? जाइ छियै खेत। खेतमे कथी करऽ जाइ छै? गहूम थ्रेसर से दौनी करब। भगवान करे ओहिमे भूसि सब पार काटि ले, मरकी वाला के उड़ि जाय। कैला भाग पड़लै? नहि नहि, अहाँ कतौ भारी एहन घर वाला लोक देवता पितर के पूजै जतनी टाके रहै जेबी ने धऽ कऽ मसरुआ के जा गे दीदी गे, डाइन चौकी हमरा साँइके जे कोइ कऽ दितै, बौक बना दितै, कुछ नहि बात रहे है, मारऽ लगै है। कही तऽ आगे मर मेजबान अबै तऽ ओहिना भगा देबै गए। अखने लोक कह जे कलकतिया वाली जमाइ केना केलकै, इएह बुद्धि हम दोसरके कहबै नहि। मिथिलाञ्चल है या जमाइ जे अबै है तऽ तरुआ बघरुआ चाही। हम जाइ छियै अपना घरके भण्टा खा लेलकै ने, दियादनी घरेसँ कोनो हरियर तरकारी होतै तोड़ि देबै, बघारि देबै। आ मरदबा कुछो करू मारबो करतै कि नहि, तहिना मारि गारि सहबै आ रौताइन भऽ कऽ रहबै। हँ दीदी या बड़की दीदी या घरे पलवर तलवर नहि हबे, कनिका लबियौ ने। हमर साउस जिंदाबाद, हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। जब हमर ससुरार जिंदाबाद है तो हमरा टेंशन लिए कोन जरूरी? कहता वो दिन रात हमर मतार बाप सब हमरा ताना रहे मारे, गाय रहे पढ़े। अठीबा अठीबा के बियाह जहिया से कह दिलियै गधा निकम्मा भऽ गेलै, कोनो काम काज नहीं करी है। आय हो, काम काज केना कर? पढ़ली लिखली आ नौकरी नहीं भेटलै ताहिमे हमर गलती है? आय कहता, आ दिन रात हमर मतार बुढ़िया टर टर करते रही है। हो सबसे निमन हमर साउस है, हमर साउस आहा एको दिन के लागी खाली हम अपना ससुराल चल जइयो, आहा बुढ़िया बुझाइत रहे 9 तरुआ 10 भगरुआ फटाफट बना दी, बड़ मानदान करी है। आ हमर ससुर तो बुझाइत रही है बेटो से बेसी बढ़ के मानी है, तो हम कैला कमाऊ कहता? आय कमा धमा के की होता? सबसे निमन जाइ छै ससुराल, वो एक कामो काज नहीं करे पड़तै। अब बैठल बैठल जे जे कहबै से हमर सास बना के देतै, हम खबै, जिंदगी आराम से बीत जतै, तो हम टेंशन कैला लू? देखो अपना कनिया के 4 घंटा पहले कह दिलियै तैयार भ जाओ, अहाँ के नहिरा जाइ छी, अभी तक नहीं सुनल के। हे भगवान, करिकिया गे, करिकिया गे, करिकिया गे, कतऽ मरि गेलै? एते चिचियाइ छी सुनाही ओकरा। हमरा तऽ बुझाइया ई आधा पागल हमरा घरे में कऽ देत। गे करिकिया, ए कतऽ छै? मरि गेलै? कथी कहै छियै? मैं कहाँ हमर बोली बंद भऽ गेलै। बोली बंद भऽ गेल कैला? देखने छियै। हो की विचार हो तोरा? की विचार हो? एनी ताकने एनी, एनी ताकने एनी, की विचार हो? कहू ने, कथी कहै छियै? 4 घंटा से हल्ला कर छी, नहीं सुनाई नहीं छला अहाँके? मेकअप करै छलियै या आब देखियौ ने हम केहन लगै छियै। ए करिकिया गे, ताहि दुआरे आइ चमकै छै, बड़ सुंदर लगै छै। सुन ना। कथी? तू ही सब कहता जेकर एते सुंदर घर वाली रहतै ओकरा छोड़ के बाहरा काम करे जाय के मन होतै? केकरा मन होतै? तू ही सब कह। देख, तोरा पर विश्वास है, हमरा पूरा विश्वास है, लेकिन एहि छौरा सब पर विश्वास नहीं है। कैला यै? कनिको देर के लागी जे हम घर से बाहर आ जाइ छियै तो ई सार सब हमरा दरवाजा पर हुल हुल कर लगी है आ डर लगी हब, डर लगी हब कहूँ हमरा घरवाली के पटा लेलक, तब ताहि दुआरे हम कामे करऽ नहीं जाइ छियै। केहन बात बजै छियै यै? अहाँके विश्वास नहीं हमरा पर? ये पूर्ण विश्वास है। तोरा पता हो ना कि हम तोरा से कते प्रेम करै छियौ। हाँ ये। तोरा से हम 1 मिनट दूर नहीं रह चाहे छियौ, ताहि दुआरे काम धाम कुछो नहीं करै छियै, सबसे बात सुनै छी। सुन ना, देख हमर माय जे तोरा बात कहियौ ना तो हमरा बड़ तकलीफ लगी बड़। ये हमरा माय जे बात कही नहीं हाँ। तो हमरा दुख नहीं लगैया। सच? मगर यहाँ के भौजी जे हबा उ जे हमरा कुछो कह दही नहीं तो देह में आग लग जाए सीधे। के ओकर बात नहीं कर, गाय मुंह वाली फूलों के बात नहीं कर, अपना दू आदमी के प्रेम देख के ओकरा जरनी पड़ी है। ये एकटा बात कहू? हाँ। आइयै कुमार में पहिने चक्कर उकर छल की? गे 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 रनिया केहन बात करी छे हे? देखी हम तोरा सिवा केकरो नहीं देखै छी नहीं सुनै छियै। गे हम तोरा साँझिया अनगुतिया दुपहरिया तीनू टाइम प्यार करै छियौ आ तू हमरा पर अबजस लगबै छे। सुन ना, कहू। चल तोरा नहिरा रे, वही आराम से जिंदगी बीत जाता है, खुलम खुला प्यार करब, नहीं केहू रोका वाला नहीं केहू टोका वाला। हाँ रे कोरही बा नहीं तन अपना त कमाई सकै नहीं छे त नहीं जेबै ससुराल में खाए लागी। भ गेल भ गेल गे गे पूरा टोला के आदमी गांव के आदमी के यहाँ ठीबा निकम्मा है तो हमरा तकलीफ नहीं लगिया। हमर बाप मदार भौजाई के है अठीबा निकम्मा है तो हमरा तकलीफ नहीं लगिया। लेकिन क्या कर किया तू जे ना कही छे ना तो करेजा में पान लगियो। ये ये मजाक के लिए अहाँ के दुख लागि गेल। मजाक के लिए ना? हाँ। अब कमाई नहीं जीते ने ने फुसलाव पड़ी। सुन ना। हाँ कहू ना। हाँ तो तोरा बाप के फोन कर देनु, चल बे। चलू ना था। बोल तू यो प्लेन से जेबे कि ट्रेन से जेबे कि कार से जेबे, बोल तू। मरकी वाला नहीं तन गुनाठी लागि गेल हो देह में, अपना कमा के एगो साइकिलो नहीं किन सकै छे से हमरा कहाँ प्लेन पर ट्रेन पर लके जाइए। बस एतबे प्यार छलुआ तहु तो ना मार देले ना? हैं? ये हम ताना कहाँ मारलियै, अहाँ के समझाबै छी। एना करै छी। केना? हैं? सबसे निमन साइकिल से चलै छी। साइकिल से? हाँ। अहाँ के बाउ धऽ देने कीन के से साइकिल से जइबै? साइकिल मांगि के अनने छी, आ देखी साइकिल, देखी साइकिल। हाँ यै। ये ये फटलहवा काका से मांगि के अनलिया। बैठ जा बैठ जा बैठ। बाबू हे भगवान नैया पार लगा दिया। हाँ यहाँ ठीक। चलू चलू ना। हम सिनेमा देखा सैया संगे हम गे गे करी किया। हाँ यहाँ ठीक। आज जइबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गए, जइबै हम सिनेमा देखा सैया संगे हम गए, सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गए, सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गए। बाबू बाबू गे चोट लागि गेलौ। बाबू गे उठना उठना उठना। बुझाइया टांग टूटि गेलै। टांग टूटि गेलै बाबा। ओ मैं साइकिल के पंचर सटा वाला 5 रुपया ना बस संग में तोरा टांग के प्लास्टर कतऽ से करब हम गे? अब हम केना कऽ के चलबै आइ? केना कऽ के? सार जे भेलिया ई साइकिल के वजह से भेलै। ई सार साइकिल के हम यै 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 ये हमरा कुछो नहीं भेलै, देखियौ ने हम कते नीक छियै। कल यहाँ साइकिल के तोड़ै छी। गे छगल भगल वाली अभी देख कहलियै हमर टांग टूटि गेल, बुझि गेलियौ। एहिके मतलब तोरा साइकिल में मन लगियो ना? हाँ ये। आय हाय हाय अही अता पता हम मरै छी। सुनू ना। कथी आय? अगाड़ी बैठू। अगाड़ी? हाँ डंटा पर बैठू, गिरबे नहीं करब अहाँ। आय आय ये गाड़ी में बैठबे कोनो मुँह फुटि गेलै तब? केना मुँह फुटतै? ई घर वाला घर वाली जे टकराही ना हाँ तो मुँह नहीं फूटे है तब? प्रेम बढ़ी है। दैया गे। बैठ जाओ। हाँ ये। भगवान बचा लेला कर गया। हाँ या ठीक। आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे आ सैया जी पैडलिया मारतो पैडल हाँ ये। घंटी टना टन गे। बात बुझलिए? हाँ ये बुझ गेली। चलो चलो। आ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए। सखी हे आई ताराबती।